हो मैया तेरे नाम के दीवाने हो गए, मैया तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती भरी रात है, शेरा वाली मेरे साथ है, तू जीने का ले ले मजा, अरे डरने की क्या बात है। एक बार सभी लोग दोनों हाथ ऊपर जय माता दी बोल दे बोल दे बोल दे, जय माता दी बोल दे बोल दे बोल दे, जय माता दी बोल दे बोल दे बोल दे, जय माता दी बोल दे बोल दे बोल दे। फूल भी ना लाया हूँ हार भी ना लाया हूँ, फूल भी ना लाया हूँ हार भी ना लाया हूँ, मैया तेरे चरणों में प्यार लाया हूँ। बोलो जय माता दी, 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 जय माता दी। अरे मस्ती भरी रात है, शेरा वाली मेरे साथ है, तू चीजें का ले ले मजा, हो डरने की क्या बात है। जय माता दी बोल दे बोल दे बोल दे, जय माता दी बोल दे बोल दे बोल, जय माता दी बोल दे बोल दे बोल दे, जय माता दी बोल दे बोल दे बोल। कि माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के, आवाज कि माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के। बोल दे सच्चे दरबार की जय, बोल दे दुर्गा मैया की जय, आदि शक्ति जगदम्बा की जय। कि माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के, और क्या त गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के, त गजबे रूप सजावा लागे दुर्गा माई के। माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के, कि माटी के मूर्ति से तकेली मुस्काई के, त गजबे रूप सुहावन लागे, गजबे रूप सजावा लागे दुर्गा माई के। जय काली जय काली जय काली माँ, जय काली जय काली जय काली माँ, जय काली जय काली जय काली जय जय काली जय काली जय काली माँ। करी साधना करी आराधना, करी साधना करी आराधना, बन गई थावे जाके थावे वाली माँ। जय काली जय काली जय काली माँ, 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 जय काली जय काली जय काली माँ। बोला सच्चे दरबार की जय। हेलो चलिए बहुत खूब। अखन अपन सब हमरा सभक सिंगर महोदय भाई सूरज कुमार जी के मुखार से सुंदर सा भक्ति में गीत से आनंद लेना। आओ अब इसके बीच चली सुंदर सा राधा कृष्ण की झांकी हमरा सब कलाकार के माध्यम से सुंदर सा राधा कृष्ण की झांकी लग आबि रहल छथि। एहिना अपने सब जे अनेक प्रकार के दृश्य देखी साथ साथ भक्ति में गीत कलाकार के माध्यम से आनंद ली। तहिना वास्तव में अपने सब सीधे अखन पूरा आसिन कार्तिक नहीं एलियै जे अपने सीधे जाइ छै होश गेल छै आ ठंडा जाइ छै ठंडा गेल छै। रे राइते हम सब छलियै अपने के कोन गांव छलियै यौ राइत अतरार में हमरा बुझाइ जे होइए के दर्शक सब अति इच्छुक रहे जे हमेशा कोई भी गीत पर झूम उठे। अपने सब सीधे बुझाइ छै जेना छठी पारण के जे संस्कार में रहै छै एकदम मनवाइल आ व्रत में छै तेना बुझाइ छै अपने सब। रे कम से कम बीच बीच में कलाकार के हौसला होइ छै ताली ताली बजा दिए एक बेर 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 जकरा लगा दिए तो हौसला बढ़ै छै कलाकार के। अपने सीधे बैसै छी आ टुकुर टुकुर तकै छी। चलिए बस के बीच सुंदर सा झांकी लगाए रहल छथि कलाकार लोग राधा कृष्ण के झांकी और झांकी में साथ आबि रहल छथि हमरा सब कलाकार कोमल संग साजन जी के माध्यम से सुंदर सा राधा कृष्ण झांकी के आनंद ली। चलिए हम कलाकार लोग से आग्रह करबे अपने मंच पर आवे के लिए प्रयास करी। कही छथि हेलो कहते हैं चिड़ियों को शोभे डालिया, चिड़ियों को शोभे डालिया तो मकरों को शोभती है जालिया। चिड़ियों को शोभे डालिया तो मकरों को शोभे जालिया। कलाकार लोगों को क्या चाहिए? भरी महफिल में शानदार तालिया। एक बार अपने सब माता रानी के नाम से जते भजन सुनै छे बाबा बजरंगबली साक्षात बाबा रामचंद्र जी महाराज जे अपने सामने विराजमान छे, एको बार अपना मुखार में से जयकारा नहीं लगबै छे, ताहि दुआरे अपन सब अपना अपना हाथ उठा के किसका जयकारा लगा दियो। बोलिए सच्चे दरबार की जय हो, बाबा रामचंद्र की जय हो, वीर बजरंगबली की जय हो, जय हो। वाह, बहुत खूब। इंस्ट्रूमेंट के माध्यम से सुंदर सा प्रस्तुति अपने सुन। ओ राधा तेरे